जय हो लंका। राम नाम बिनु गिरा सोहा, भेष विचार त्याग मद मोहा। बसन ही नहीं तो हतुरारी, सब भूता भूषित राम संतन प्रभु जाई रहे पाए जन पाए, सकल मूल गुण कवित हिताई। मन जय पुन कवन सुनाई, तुम संत कथा शंकर सहज सुमज कोटि, सदय राम राम कर मोह बहु तोल प्रदान, हो राम बदन बहुत गुजियाना, मेघ हरहु मोद कर प्राणा। सुनत निशाचर मारन आए, सजमन है सजरे आए। नाई केस करि विनय बहुना, दुर्योधन मारन रूपा। मान बंद तु करि अगुताई, सबहि कहा मंत परहाई। सुनत बिहस बोला तस कंकर, अंध भंग कर कभी के ममता पूछ पर, सब ही कहूँ समुझाई। तेल बोर पट बांध कुनी, पाबक देहु लगाए। तेल बोर पट बांध कुनी, पावक देहु लगाए। हनुमान जी को मेघनाथ अधर्म का के सहारा लला है होता और ब्रह्मास्त्र संधान को दला है। जाए पर बजरंग बली सोचला कि अगर आए हम अगर ब्रह्मास्त्र के मान नहीं राखबे तो दुनिया से ब्रह्मास्त्र के मान उठ जते। प्रणाम क्या गया ब्रह्मास्त्र के सम्मान केलखिन है, मूर्छित भ गेला है। जेना मूर्छित भेला है, नाग फांस बांधि के मेघनाथ रावण के समक्ष दरबार में लाबै छथिन। रावण के आँखि लाल पियर भऽ रहल अछि। कहथिन बानर,